हमर स्वामी के क्या बरस पुरले? हाँ हमर स्वामी के 12 बरस नहीं पुरले है। हे फेरो से ना बोलियो। की भेलै? 12 बरस पुर गेलै, 12 बरस नहीं पुरल छै। हां केना के पुरले? अच्छा मरार दादा हेलो हेलो केना पुरले ओकरा जोड़ के बता दह। अच्छा बतबै छियो कनिया बतबू ने। चला चला हम कहबो जना तैयार कहियो। अच्छा कहो 9 3 3 12 12 भेलै 12 ए 12 12 12 24 न भेलै। ए दुनू ना मिल के हमरा कुछ करै छी रे। एमे कहै छै 12 भेलै त तू कहै छी 24। 12 12 24 न भेलै। अखनी दोसर कोई नहीं, नहीं दुल्हन आ नहीं हमर भतीजा। आ बाबू तू कहल 9 3 12 12 त कहल फेर ऊपर से 12 कहलियो 12 भेलै। ओ एना कहल एना कहल तब की हम कहलिए कहै छै 12 12 त 12 12 24 होइ छै। एना में भोजो में गड़बड़ा जेतै। जल्दी कह कनिया। हां मरन बाबा 12 बरस पुरलो। अपना हिंदू धर्म में कोन चीज छै? अब आइन कहबो कोन चीज छै पता नहीं। दुल्ही। हां मरन बाबा स्वामी के 12 बरस बन के दिली बितलाया। स्वामी के नाम से कुश के कसपुत्र बना मुख में याद दादा संस्कार करो दुल्ही। दुल्ही हाँ स्वामी के नाम से सीत में सिंदूर जे पिन्हने छ कनिया हाँ से सिंदूर के धोए ला दुल्ही। हाँ मरन बाबा दे है दुल्हीन जे मंगल सूत्र स्वामी के नाम से गला में पहिनने छो कनिया। दुल्हीन वे मंगल सूत्र के उतार दो। सत्य बात कहे छो दुल्हीन। स्वामी के नाम से कंगन चूड़ी जे पहिनने छो ओकरा फोड़ ला। दुल्हीन है रंगीन साड़ी उतार सादा पहिनो 3200 अमरन 16 सिंगार उतार दो। सफेद साड़ी पीन स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र बना लेते हुए मैं मुख में आग दादा संस्कार कर दुल्हीन। हाँ मरन बाबा दुल्हीन अब देरी नहीं करा जल्दी सीना जे कहल का हमर बाबू करो। आई में विलंब नहीं करो। आई लैके नहीं तो हिंदू धर्म जे है छे कहीं अगत्ती रह गए तो कतौ बोले नहीं देते। मरार बाबा जय दिन स्वामी कदली के गलैया नैहर में भाई बहिन माता पिता सब के तेज के ससुराल में जिए। सत बहुत छिए। आहा कहे जे पतिव्रता नारी। एगो स्वामी पर धीरज धारण क्या के 12 बरस से पोपी नगरी में जिए। केना के स्वामी के हो मरार बाबा केना स्वामी के नाम से कुछ के खसपुत्र मुख में आग देबै। एहि लए कऽ जे हिंदू में होइ छै संस्कृति कहै छै जे बाप दादा पुरखा पति क्या एलै ओ तऽ करैए पड़तौ। की हो बाबू? बोले छलियै ने। हाँ खाली खाय बाबू। मरन बाबू ओकरा कहबो जब 12 बरस से एक पुरुष पधा के छियै पोपी नगरी में अहाँ के कहना छै कि 12 बरस पुरि गेलै। पुरि गेलै पुरि गेलै एको रत्ती नहि कमी छै एको पिचकू न। तो कम से कम 2 दिन के समय दियो अगर। ए नुनू। हाँ बाबू की कहै छै बता रे? की कहै छै हो? कहै छै 2 दिना के 2 दिना पता पूछै छी। आय पता से। पता से पूछ ले। रे पता काक दादा ई त 2 दिनक छुट्टी मांगे छौ रे दादा। हां छुट्टी छुट्टी कह जा छुट्टी छुट्टी का त छुट्टी छुट्टी फेर कह न छुट्टी हो छुट्टी। ए आब तोरा नै आब जा कहले बाबू हमरो ना कटबो एना कह टाइम मांगे छै। टाइम मांगे छै दादा। एक काम कर कल के 100 दिन चोर के 1 दिन सियार के। हां जब 2 दिन के छुट्टी मांगे छै 1 दिन दे दे छै। यहाँ 1 दिन के दे दो। ए कन्या हमर बाबा कावना वाली 1 दिन के त छुट्टी दे देलियो। हां ओ आधा दिन बीत गेलो। हां आधा दिन छै साँझ तक मनाय त सब नहीं हेतै त काल्हि यहाँ जे कहबै वएह हेतै। हेतै ले। हां मार्केट के सामान बता देबो। बतबै न। ए हो बा हमे एलियै त कहलियै रह न पेट पसा मरर छियै बाबू ककरो चुप। अखनी बाबू ओकर काम क्रिया नहीं भेलै। ई कहै छै पहिले भोज के सामान बता देबो। बतबै हां बता देबो रे बतबै छी। आ कह ए कन्या हमर बाबा हमारा वाली बतबै छी सुनियो। 5 किलो चावल ले लियो एक गोरे के। एक गोरे 5 किलो चावल के खेते हो? हमे रे 5 किलो चाउर तू अकेले खा जाय छ? हां बा एहो नारायण बाबू जरगर के कहिया हलवैया के चोर देला हमर बाबू के टूक छै। ए कन्या हां कने जा धोए ले लियो अथी कथी दुगो कदीमा। बस बस तुनी एगो छेबे के ले। ए मजाक ल करियो को बड़ा वाली तब हमी छिए। अच्छा एगो कदीमा ला लेते एगो तोरा छेबे के। अरे छोरा मारबो न दुगो कदीमा लेते ई कदीमा छिए। कदीमा नहीं छिए लोगे के खा के पेट बाढ़ लय की मारे लाग।